बड़ सुख सार, बड़ सुख सार पाओल तुअ तीरे। छोड़े इतनी कर नयन बहनी रे। बड़ सुख सार पवल तुअ तीरे। छोड़ इतनी कर नयन बहनी रे। बड़ सुख सार। कर जोर बिन माँ विमल तरंगे। कर जोर बिन माँ विमल तरंगे। पुण्य दर्शन होए, पुण्य दर्शन होए पुण्य मति गंगे। बड़े सुख सार पवल तुअ तीरे। छोड़ इतनी कर नयन बहनी रे। बड़े सुख सार। एक अपराध क्षमब मोर जान। एक अपराध क्षमब मोर जान। पर फल माए, पर फल माए पाए तू अपान। पर सुख सार पवल तुअ तीरे। छोड़ इतनी कर नयन बहनी रे। बड़े सुख सार। की करब जप तप जोग ध्यान। की करब जप तप जोग ध्यान। जन्म कृतारथ, जन्म कृतारथ एकहि सनाने। बड़ सुख सार पवल तुअ तीरे। छोड़ इतनी कर नयन बहनी रे। बड़ सुख सार। बनहि विद्यापति समदाउँ तोई। बनहि विद्यापति समदाउँ तोई। अंत काल जनु, अंत काल जनु बिसरहु मोय। नहीं विद्यापति समदाउँ तोय। अंत काल जुन बिसरहु मोय। बड़ सुख सार पवल तुअ तीरे। छोड़ इतनी कर, छोड़ इतनी कर नयन बहनी रे। बड़े सुख सार पवल तुअ तीरे। छोड़ इतनी कर नयन बहनी रे। बड़े सुख सार। बर सुख सार पवल तुअ तीरे, छोड़े इत निकर नयन बहनी रे। मैथिलीमे लिखल महाकवि विद्यापतिक ई गंगा स्तुति बहुत प्रसिद्ध अछि। एहि वीडियोमे यद्यपि हम हरिद्वारक गंगा तटके छवि या छायांकन सङ्गमे देल अछि, मुदा महाकवि विद्यापति एहि स्तुतिक रचना सिमरिया घाटक गंगा तट पर कयने छलाह। सिमरिया घाट जे सम्प्रति मिथिला क्षेत्रक बिहारक बेगूसराय जिलामे अबैत अछि, सब केओ जनैत छी, मैथिल तऽ निश्चित रूपसँ जनैत छथि। कहल जाइत अछि ई आदि कुम्भक स्थान छल जे कालान्तरमे खास करके कराल जनकके बाद अथवा फेर कहि सकैत छी जे विदेह या बज्जी महासङ्घक पतनके बाद ई अलोपित भऽ गेल, कारण बज्जी महासङ्घके समयमे अन्तमे मगधक आधिपत्य पहिने दक्षिणी मिथिला पर आओर बादमे धीरे धीरे समस्त मिथिला पर भऽ गेल। अजातशत्रु अम्रपालीक सहयोगसँ शीत युद्ध द्वारा जे तत्कालीन बज्जी महासङ्घ छल, जे विदेह बज्जी महासङ्घमे परिवर्तित भेल छल, ओहि बज्जी महासङ्घ पर विजय प्राप्त कए ओहिपर अपन आधिपत्य कऽ लेल आओर तकर बाद सम्भवतः ई जे कुम्भके आयोजन छल ओ नहि होइत रहल, मुदा कल्पवास चलैत रहल। कल्पवास चलैत रहल, अखनो चलि रहल अछि, सब जनैत छी। कल्पवासक जे तिथि होइत अछि ओ वएह अछि जे ओहि समय निर्धारित सिमरियाक कुम्भक छल होयत। तऽ एहि कल्पवासमे एक बेर विद्यापति गेल रहथि आओर ताहि समयमे महाकवि ई गंगा स्तुति लिखलनि। बादमे पुनः जखन काफी वृद्ध भए गेलाह या हुनका एहन लगलनि जे आब हमर आयुक अवसान, ज्योतिषीय गणनाके अनुसार सम्भवतः हुनका पता चलल होइन जे आब हमर आयु बेसी नहि अछि, तऽ ओ गंगाक दर्शन लेल पुनः विदा भेलाह, मुदा पहुँच नहि सकलाह। विद्यापति नगर जे आब विद्यापति धाम कहबैत अछि, समस्तीपुर जिलामे अवस्थित अछि। कहल जाइत अछि ओतऽ धरि विद्यापति पहुँच सकलाह आओर तकर बाद जखन हुनका लगलनि जे आब हम शक्य नहि छी, हमरा गंगा तट तक पहुँचब सम्भव नहि अछि, तऽ इएह गंगा स्तुति गाबि ओ पुनः माँ गंगे माय गंगेक स्तुति कयलनि। मायके कहलखिन जे हम सम्भव रहैत तऽ जरूर अबितहुँ, लेकिन बुझा बुझि पड़ैत अछि जे हम सिमरिया घाट धरि नहि पहुँच सकब, तेँ हे माय, अहाँ हमरा दर्शन दिअ, हमरा अपन कोरमे लऽ लिअ। कहल जाइत अछि गंगासँ एक धार ओहि समय विद्यापति नगर आयल आओर विद्यापति नगरमे महाकवि विद्यापतिके दर्शन देलखिन। ओहि समय नाम किछु आओर रहल होयत जगहके, तऽ दर्शन देलखिन, हुनका अपना कोरामे लऽ लेलखिन आओर ओ धार पुनः मुख्य धारमे समाहित भऽ गेल। ई विद्यापति नगर जे आब विद्यापति धाम कहबैत अछि, एखनो साक्षी अछि, समस्तीपुर जिलामे पड़ैत अछि, एक महत्वपूर्ण तीर्थ स्थलक रूपमे जानल जाइत अछि। तऽ अन्तमे नमामि गंगे नमामि गंगे नमामि गंगे।